माइयो तोरा समझाबो गे मीरा बहिनी तोरा समझाबो रे जान रे जान बहिनी तोरा बुझाबो रे जान रे जान रे जान रे जान छोरी रे दही मोहना के संगतिया रे जान रे जान छोरी रे दही मोहना के संगतिया रे जान जहर हम खेबै गे दैया माहर हम पीबै रे जान रे जान माहर हम पीबै रे जान रे जान रे जान नहीं रे छोड़बै मोहना के संगतिया रे जान रे जान नहीं रे छोड़बै मोहना के संगतिया रे जान। देखी तऽ बाप रे बाप, पोछि जे दै छियै तऽ हमर गाड़ी जे चमके लागै छै, ये लाल साड़ियो आ लाल गाड़ियो देखे में जे लगै छै। देखी तऽ कते साफ भेलै। रोड पर जे चलै छै तऽ कते गर्दा पड़ै छै, पूरा फैल जाइ छै, आ जब हम पोछि दै छै तऽ चमकि जाइ छै। देखा तीनटा देखा देखा, एकरा बीड़ी गाड़ी में ले गया। देखा देखा देखा, सर समय गाड़िए में लागल रहा है, सर कम समय गाड़िए में, गाड़िए में की ये है नहीं। की भेलन बाबूजी? की भेलन बाबूजी? और अहाँ के कोई काम धंधा नहीं है? काम धंधा है तऽ हम अकेला ना करै छियै, करबे करबै ना, बेरा बारी ना कि हम मशीन थोड़ी ना छियै। यो हमर छौड़ा युग में भूर केलक हाँ, घर पे खर ने आसिक में तेल, घर पर जे कहिया बजे एल्बेस्टर जलवा के आ एकरा गाड़ी खरीद के दऽ देलकै हन। बाबूजी घर घर जे कहै छथिन से कमा को तऽ पैसा रखने छथिन जे घर अरे पर हम दुआर अब कहाँ से कमा के दी? अब हमर उम्र है कमाबे वाला। तऽ से कैला कहा बजै छथिन? घर एक पाई के घर नहीं भऽ जाइ छै जे घर बना लेबै। गाड़ी कोनो हम कैश पैसा के खरीदलियै? गाड़ी किस्त पर लायल छी, किस्त पर। हाँ, किस्त पे तो भरबै ना, घर में तो खाए कुछ नहीं है आ किस्त पे गाड़ी उठवा के दऽ देलक भरबे हन करै एकरा। छै कि नहीं भरै छै? गाड़ी किस्त पर लायल छै तऽ 2000 3000 के ज्यादा से ज्यादा महीना लै छै, तऽ 2000 3000 कोन बड़का बात है, भरि लै छै। 2000 आब घर तीन जे हजार बनाबै। अहाँ भरबै? हाँ से कहू ना, किस्त पे गाड़ी लऽ आबै है कन किस्त पे। चुप थिन जाथिन हियाँ से। चुपथिन जैथिन, हम कुछ नहीं, हमरा एको रत्ती भात के वैल्यू नहीं करे है ई सब। हिनका भात के हम कैला जब वैल्यू करी? वो बूढ़ भऽ गेल के लटपटा जाइ छथिन। अब हम लटपटा गेली ना है? नहीं बात अवस्था हमर गिरल जाय तऽ हम लटपटाइ छी। नीक बात कहू तऽ एकरा सबके अधला लागै है कन। की नीक छै की गलत छै ना बाबूजी, हमहूँ सब बुझै छियै बात के, बुझलखिन? कथी बुझै छियै अहाँ? ऐसे कहू ना। गाड़ी जहिया से लेलियन तहिया से इनका गाड़ी के देख तते ने झड़क बाइत होलनि है गाड़ी पर, खाली गाड़ी एना गाड़ी ओना गाड़ी एना करैत रहै छथिन। आँय आर गुण बिरदा छै कि नहि छै? लोक चाहै छै कि हमर बेटा पुतोह नीक जकाँ रहै, गाड़ी लै, आइ दू चक्का लेलक तऽ काल्हि चारि चक्का लै। तऽ गाड़ी चढ़े के औकात भी होए के चाही। हेलो हेलो हेलो, के के छी यौ? के छी? हेलो हेलो, के छी? हल्ला गुल्ला कथी के कऽ रहल छी? आँय? देखै छियै हमर बेटा कल जुगहा एगो गाड़ी खरीद के दऽ देलकै जे गाड़िए में सर समय लागल रहै है, चुप घर के ना काम बाबूजी। धंधा नहीं करे है। बाप रे बा, ई बुढ़वा सनकि गेलै। हम से नहीं गेली हन। जे अबै छै अगना में तकरा सबटा बात कहना जरूरी रहै छै। ए बुन्नी देवी। हाँ। उधर तुम क्या कर रही है? हाँ नमस्कार। हाँ? नमस्कार सर, नमस्कार। मैं इधर करता हूँ तो उधर चल जाती है। हाँ सर, वो हमारा बुढ़ा टटिया रहा था ना, तो उसी को मैं समझाया था। देखिए। हाँ। आज मैं तीसरा किस्त जो है लेने के लिए आया है आपके पास है। हाँ। दूगो किस्त तो आप फैले कर दिया, आ यार तीसरा किस्त है। आज यदि पैसा नहीं मिलेगा ना तो बात बुझ लीजिएगा, गाड़ी यहाँ से मैं टान के ले जाऊंगा एजेंसी। नहीं नहीं सर, सर सर, वो हमारा घर वाला बोल के किया है क्या? क्या? जे हम चौथा किस्त एक ही बार भर देंगे। चौथा? एहन बात नहीं होता है हमरा कंपनी में। सर, बुझा कि नहीं बुझा? सर, सर हम कर्जा लिया है, हम गाड़ी किस्त पर लिया है, तो हमरा तो अपने टेंशन रहता है। टेंशन? हाँ। एक- अरे एक कथी किस्त बतिया से हमरा हो गया, कहू ना। दूसरा किस्त है ना, ई तो लेबे करी। चुप ना बाबूजी। फाइल हो गया तीसरा। ए फोन लगाओ, ऑफिस फोन लगाओ, गाड़ी को टान के यहाँ से हे, ले जाएगा। अहाँ सब कथी बात करै छी हमरा कनिया से बोलू? एना नहि, एना। हमरा पुतहुआ से कथी अहाँ बात करै छी? अरे पुतहुआ से ही हम बात कर रहा है कि किस्त पर गाड़ी लिया आ अखन तक जो है ठीक से किस्त नहीं देता है कंपनी को। सुनिए ना ई सर। किस्त पे गाड़ी है? हाँ। हाँ। आ दूगो किस्त नहीं जमा किया, तीसरा किस्त किस्त। हे भगवान, हे किस्त के भरतै? हाँ, कहू तऽ किस्त के भरतै? अहाँके बाप आके भरत? चुप थे ना, हम लेन से तऽ हम भरबे करबै कि नहि करबै? आर हल्ला करै अरे, छै। उ सब बात के छोड़िए। समझाबै छै, बात के साथ ही कर खत्म करै। जल्दी किस्त हमको अभी चाहिए, तुरंत पेमेंट। आ नहीं, नहीं दे रहा तो है मैं तो गाड़ी गाड़ी ले चलिए। हाँ, आई फोन कर दो ना जल्दी। सर, सर, हमर घर वाला अबै छै ना तऽ हम कहबै हुनका जे भरि देबे ला। नहीं होता तऽ चारो किस्त हम एके बेरा भरि देबै सर। देखिए, बैंक वाला आपका रिश्तेदार नहीं है, कोई रिलेशन नहीं है जे आप कहेंगे आपका बात मान जाएगा। नियम होता है, अपना नियम के बस अनुसार सर, चलना पड़ेगा ना। बात कीजिए, बात तनी हुनका समझा के कहि देबै कि ओ अपने कर्जा से गाड़ी लेने तऽ टेंशन है, ओ अपने भरि लेतै। कैला हल्ला करै छथिन? अरे, हम हल्ला करते हैं? हम ये कर्जा नहीं है, बैंक का लोन है, बैंक का सधाना पड़ेगा। तो हमहूँ तो कहते हैं कि हम सधाएगा कनी दिन। हाँ, रुक तो जा नहीं करै। लेके रहेंगे आज। मैनेजर साहब। भुगतू, घर में तऽ खर नहीं है गन खेला अथी कुछ। सब हिनका चलते होइ छै। कथी? घर से तखने से काय काय करे केहन का कौआ खा के जो बोले छन जिनका। खबरदार, हमरा लग कुछ चीज बोलब ने आ कहब ने पैसा उसा दिएला। एगो हेलो? पैसा अहाँके दिया बाबा छी हम सब। हाँ हाँ सर, हम आपका एजेंट बोल रहे हैं, ढोराई कुमार। हाँ, हेलो। हाँ हाँ, हम ढोराई कुमार बोल रहे हैं, आपका एजेंट। दिल्ली में है अभी आप? हाँ जी जी, मैं अभी एरिया ही में घूम रहा हूँ। कौन से एरिया में है अभी आप? अभी मैं ये आपको जो है चौरा पट्टी जो है मोहल्ला में घूम रहा हूँ, बुधनी देवी के पास में। अरे, उसका दो किस्त पहले भी जमा नहीं हुआ है। हाँ हाँ, तो वही मैं उनको कह रहा हूँ कि तीसरा किस्त है, आपको ई लगा के जो सुनिए ना। पूरा या पेमेंट दीजिए। सुनिए ना, अगर पेमेंट दी तो ठीक है, नहीं तो उसका गाड़ी उठा लीजिए आप। हाँ, ठीक, ठीक है सर। और उसका, उसका बोली लगा के उस गाड़ी को बेच देना है। ठीक, आप जो कहती है मैं वही बात को करूँगी। ओके। ओके, सी you. हाँ, तो सर कहलिन कि बात जे दे करें। देबन। मैनेजर सर, साहब कहा है कि हाँ। आए, अगर किस्त नहीं देगा तो गाड़ी को उठा लो। नहीं नहीं हम सर, भी तो वही ना ई बोल केना रहे हैं। भऽ गेलै सर? ई एहन कोनो बात नहीं नहीं। नहीं, किस्त चलिए, दीजिए पैसा अभी। ले। सर, नहीं आइ नहीं दीजिएगा तो भेलै ले तऽ जाएंगे सर। गाड़ी। नहीं, लऽ जाओ, लऽ जाओ यहाँ से। पैसा, पैसा, हमरा पैसा। लग हम एगो पैसा नहीं दिए वाला छी एकरा सबके आब हम। रुक हाँ। जाथिन, अगर आइ नहीं हो पड़े ना तऽ काल्हि नहीं तऽ परसू खना 2 दिन के टाइम देथिन, हम पूरा पैसा के व्यवस्था कऽ के हिनका नहीं हमसे नहीं, पैसा ये किरा कर्जा देबै। नहीं, घर द्वार में से नहीं लिए है, बैंक का है, आज देना पड़ेगा। नहीं क्या दीजिएगा तो समझ गाड़ी लिए ले आप? जाएंगे। बैंक मजाक है? हाँ? मजाक मजाक सोच रहे हैं कहाँ क्या? अपना नियम लगाती रहती है, अगला महीना में, तीसरा महीना में, चौथा है? बाबूजी। महीने हाँ, महीने कहू। आपको उसी समय कह की दिया कहै था। छी बाबूजी? बाबूजी की आब हमरा नोच के खा लिया? बाबूजी, कहू, की कहै छी? हिनका पास में कुछ पैसा होता नहीं, वृद्धा पेंशन वाला सार कोनो पैसा तऽ कनी दऽ देथिन ना, कुछो पैसा दऽ देबनि तऽ। एगो फूटी एनपी नहीं दऽ सकै छी अहाँके, एगो फूटी एनपी नहीं। अब वृद्धा पेंशन वाला हम बात करै छी। 400-500 रुपया का बात नहीं है यहाँ, 3000 रुपया प्रति महीना देना पड़ेगा आपको। ई खस्सी बुझै कि बकरी नहीं? बेच के हम एते चीज केली, हाँ, खेती बेती केली। अब हमरा पास पैसा नहीं है। बाबूजी। जब अहाँके देब ना, हम एगो फूटी एनपी नहीं देब। अहाँ जे ले ली किस्त में तऽ अहाँ छौड़ा कहियो भर देब, नहीं तऽ अहाँ आ भरियो, नहीं लेट तऽ में अहाँ जमा अपना बाप कर के रही कहियो है भरे तो ला। उसको लेट फाइन भी देना पड़ेगा, 250 रुपया प्रत्येक महीना का। सर। हाँ। तऽ गाड़ी लऽ लेलियै, लेकिन पैसा गाड़ी हमरा लऽ कमाइ लेलियै। नहि होइ छै हमरा घर वाला के, ताहि दुआरे कनी। इसका मतलब पाई नहीं अभी? 9000 रुपया हुआ 3 महीना के। ई नालायक हमर बेटा बहसा देलक अपना कनिया ताहि के। दुआरे ने कहले कि कनी हम नहीं रहू रे, फर कऽ के देखै छियै बहिनो सबके तऽ ए, एक दिन के टाइम देथिन। यहाँ पर क्या करें, इसके बात में नहीं आओ। हाँ, गाड़ी ले चलिए। ये तो ले ही जाएंगे, ये तो अपना संपत्ति हुआ, लेकिन जो सामान पैसा बाकी है है ना, उसका साथ ही में जो है सामान सब दो। ए ए, खबरदार, खबरदार, हमरा घर में नहीं घुस सकै छी अहाँ सब। जाओ जाओ। ए, रुका से लिया ई सब लेलक हन जे हमरा घर है ई सर, सब। घर में जाओ। कथी करै छथिन? कहली ना, कहली ना, एगो सामान नहीं छुए जाओ। ई हमर है खरीदल, एकर नहीं खरीदल है ना हमरा बेटा आपके खरीदल कहाँ है। से? हमर खरीदल ए है। बोरा लाओ ना, बड़ा सब हम लाओ नहीं ना। जाओ, जाओ। बोरा में खबरदार। खींचेगा। पकड़िए, जरा फैलाइए। सर, किस्त ई की वाले करै को छथिन? आप क्या समझ रहे हैं? सर, ए, हमर दे है। देथिन हिनका। सर, रुकथिन ना। अरे छोड़ो। सर। छोड़ो ना। हाँ, सर, एना नहीं करथिन ना सर। और वहाँ सर, एना नहीं करथिन ना सर। नहीं। सर, सर, घर सहित नीलाम हो जाता है। नहीं, नहीं, आप सर। लोग मजाक समझ रहे हैं हैं? बाबूजी, रखथिन ना बाबूजी। हम की रोकबै? अहाँ सबके बर्बाद कऽ देली, विनाश कऽ देली, विनाश कऽ देली घर के। चलिए, उठाओ, चलो। सर, सर, रुक जाथिन ना सर। सर, हिनका गोर पकड़ै छियनि सर, रुक जाथिन ना, छोड़ि देथिन। हम 1-2 दिन में व्यवस्था कऽ के दे देबै सर। क्या? 1-2 दिन में व्यवस्था कऽ के हम पैसा हिनका दऽ देबै सर, रुक जाथिन ना। देखिए, रिश्तेदार नहीं है आपका, बुझे कि नहीं बुझे? मैं बैंक का एजेंट हूँ। बैंक हमको तनख्वाह देती है, इसीलिए काम कर रहा हूँ जो मैं। हम लोग का ऑर्डर मिला वही ना काम करेंगे। हाँ। ये आप लोग का चलने से होगा। वही ना। धरो धरो। सर, हाँ। सर, बात मानती हूँ सर। इसको पकड़ो तुम और मैं गाड़ी को पकड़ लेता है। हाँ ठीक। धरो। बर्बाद कऽ सर, देलक ई देखिए ना सब। सर, सर, लोग एक सब मिनट रुक सुनत जाइए ना, देखत तऽ घर में। सर, एको दू दिन के हाँ, लिए कम सर। से कम टाइम देथिन ना। अरे हम क्या देखें, हाँ क्या देखें, कब तक रुकेंगे हम? अभी एक मजाक दिन भी नहीं समझ रुकना लिया है, है एक दिन कंपनी भी। का। अब लिया और लिया, सर, लिया किस्त पे लेकिन गाड़ी। सर, हम इनका दऽ दै छथिन, ई सोना के कान में के ले लेथिन, ई सब छोड़ देथिन सर, लेथिन सर, बर्तन तो रह लेथिन, कम से कम क क के खाए के लिए कुछ तो होय के चाही बर्तन भरा। ये सोना कितना का है? ई सोना 12,000 के है सर। 12,000 का? चलिए ठीक है, ए, बर्तन रख दो। बर्तन सर एकदम। बर्तन रख दो। ठीक, असली है ना? असली सोना है सर। ओ देखिए, महीने महीने हमको पेमेंट मिल जाएगा तो कोई दिक्कत नहीं है, बुझे कि नहीं? ठीक है सर, समझ गेलिए। कितना हुआ 3 महीना का? 9,000 रुपया। 9,000। चलिए, है ना सोना? हाँ सर, एक नंबर सोना है। कितना पाई का है? हम 12,000 में बननी छलिए। हाँ, झूठ मत बोलना, निजल है कि नहीं? हाँ सर, कागज है, अगर गलत ठहरेथिन तऽ कागज चेक करेंगे बैंक में। हाँ ठीक सर। समय से पैसा देते रहिए, कोई दिक्कत नहीं होगा, नहीं तो इसी तरह गाड़ी खींच के ले जाएंगे और सामान घर का। ठीक ठीक। ए चलो। चलिए। देखलिए, कहने चली ना वहाँ के कि और नहीं लिया गाड़ी सब नहीं लिया, ई हमर नारायण के बेटा घर के बर्बाद कऽ देलक ई किस्त वाला गाड़ी लऽ के। भुगतू अब। अब हम एक तो सोना गेल, अब कथी कथी जात से हम भुगतब। सही बात कहै छै बाबूजी, हमरा नहीं लेवे के चाही। देख लेली श्रोता बंधु, आइ काल्हि लोग किस्त के बहुत आसान समझ लेलकै हन। कोई भी चीज होइ छै तऽ चल किस्त पर लऽ लै छी, लेकिन जब किस्त पर लऽ लै छै और पैसा के कोई स्रोत घर में नहि रहै छै तऽ किस्त बहुत महंगा पड़ि जाइ छै, जेना आइ हमरा सबके पड़ि गेल। ताहि दुआरे कहै छी कि कोई भी चीज क्षमता अनुसार ही करू। जब लागे कि हम ई पैसा सधा लेबै, ई कर्जा सधा लेबै, तखने कोई काज करू, नहि तऽ हमरे जकाँ देखै छियै किस्त कते महंगा पड़ि गेलै, तेनाहिते अहूँ सबके पड़ि जायत।